आ कहिया हेतै शादी हमर, कहिया माटा कोराबा, आ दुआरा पर बजतै कहिया बाजा जी, आ दुआरा पर बजतै कहिया बाजा जी, अरे दुआरा पर बजतै कहिया बाजा जी, कहिया एतै बहू हमर, कहिया होतै शादी, आ बहू करतै कहिया हमरा राजा जी, रे कहिया हमर बहू हेतै, कहिया बजतै बाजा, आ बहू कहिया कहतै हमरा राजा जी, ये कहिया होतै शादी हमर, कहिया माटा कोरबा, आ दुआरा पर बजतै कहिया बाजा जी। बुझियौ हमरा उमर के कतेक छड़ा के बियाह शादी भऽ गेलै आ दू तीन गो धियो पुता भऽ गेलै। आय आ जाहि समयमे हमरा संगे संगे जन्म लेने रहियै तऽ कते गाछ वृक्ष जे रोपेलै आ से पतझाड़ धऽ लेलकै। आ हमर अखन तक बियाह शादी नहि भेल हन आ कुमारे छिछिया फिर छिछियाल फिरै छी का बौआयल फिरै छी, लेकिन अखन तक कोनो घटक नहि हमरा पर नहि तकै है, जेना बुझाइए कि हमरा पर दया दृष्टि हेबे नहि करे आदमी सबके। की भेल? की भेल? अहाँ तऽ बत्तख बकरी चरबै छियै। ये क्यों कोई खर्च पड़लै की? नहीं, हाँ, नहीं, कोई नहीं। कपार कोई फोड़ देलकै? हाँ, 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 ये वो बात नहीं छै। ये पकड़ो। कथी है ई कपार पता त केकर है? मौसा हमर- जी, मौसा जी फोन केने छलखुन। मौसा जी? हाँ। कथी ले, कथी ले? कथी ला? हाँ? लड़की वाला अहाँ के देखो आ रहल छै। की कहलियै? हाँ, लड़की वाला अहाँ के देखे ला आबि रहल छथिन। लड़की वाला हमरा देखे ला आ रहलै? हाँ। हाँ, आ ओतबे नहि, लड़की साथ में से आबि रहल ये। बाप रे, नाम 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 हमरा बियाह होतै, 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 बियाह होतै, बियाह होतै, बियाह होतै। हम बहु घर जेबै ना, हम बहु घर जेबै ना, सोहागरात मनेबै ना, हम तऽ बहु घर जेबै ना। अरे सोहागरात मनेबै ना, हम तऽ बहु घर जेबै ना। है हम बहु बहु घर घर अहाँ नहि जेबै, बहु अहाँ के घर आयत। बात उएह भेलै, बात इएह भेलै। और वो नहीं तो एहन बकरी चराबै वाला से क्या करतै बियाह, क्या करतै? ताहि दुआरे देखियौ अहाँ के जूता, भौजी अहाँ के टोपी। सही में एलन घटक आय आबि रहल छै, आबि रहल छै। हाँ, जल्दी से पानि पेरू। अहाँ ई बात नहि बतेबै जे हम बकरी चरबै छियै से? अरे हम बुझलियै बतेबै? नहि तऽ फेर भरक जायत। हमरो छोट दियादनी बकरी चाही, हम किया बतेबै आ किया हम भरकेबै? हम तऽ चाहै छी कि अहाँके बियाह कहिया भऽ जाओ कि दू दियादनी घर में रहू। जल्दी से, जल्दी से, जल्दी से, जल्दी से पेनू। गे माई, गे माई, आबि नहि जाय, हमरा तऽ डर होइए। जल्दी से घर में तैयारी करऽ पड़तै। रुकू ने ये। तऽ ओ तऽ पहिले खोलू। बुझ बुझ ये ये उधर घुम जा, उधर घुम जा। हाँ, घुम गेली हम। अहाँ जल्दी पेरहो, तनिको लाज उज नहि हो ककरो। धिया पुता अहाँ छियै से धाइ दुआर खोल कऽ पेरह लगलियै। ये भौजी ये है चैन तऽ बंद करू। ओहि हमर दुख बुझै छियै, दोसरा के बुझतै? हम नहि बुझब तऽ के? धाइ नहि पेरहो ने। लाउ जल्दी। गई केस में जट्टा भऽ गेलै, केस में जट्टा भऽ गेलै के देखिन। बाप रे बाप, ये काय दिन से नहि रहै ने छी अहाँ, काय दिन से नहि रहै ने छी? आइ आइ 15 दिन तऽ भेलै हन। आई म्या गई म्या। हाँ। तब हम कही के तऽ मोहकत किया रहै छी अहाँ बोतू जी का? मन सुखा के बेटा के छठियार में नहेने रहियै, ओहिके बाद कहाँ नहलियै एको दिना भऽ गेलै। ये रुकू न, ये ऊ चश्मा खोलू, ऊ ऊ चश्मा खोलू, पेरू। हाँ, बकरी के की करै छी? बकरी कथी बान्हि दिया? आँय? बकरी के हाँ, बान्हि दियौ, इएह अखनी बान्हि दियौ नीचा में सटा कऽ। धाइ देबै। जल्दी चलू, जल्दी चलू। कपड़ा हे, कपड़ा तऽ लो। रुकू ना ये, पुरना कपड़ा के। जल्दी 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 चलू, चल चलू। चल आ, यहाँ के बियाह भऽ जेतै, भऽ जेतै बियाह के, बियाह के बस फाइनल और कऽ यहाँ के के देबै हम। मिठाई खुआब। ये अहाँके बुझलियै? खियाब मिठाई उजला तऽ रसगुल्ला वाला। ये मिठाई तऽ हम खिएबै, पूरा टोल में बंटबै कि हमर दियोर के बियाह लागि जेतै आइ। तऽ हमरा तऽ डरो लगै है कि अगर पहिले चलि आएब अपना से तब हमरा काल्हि खिड़किया ने भर अरे दिया अहाँ सुन, कहली। नीक जेना आँय काल्हि हाँ, नमस्कार नमस्कार। अपने के छियै? हम भेल हमही ने भेलियै कचरी मुरही पुरसँ एलियै हन और अपने के जे समोसापुर वाला मौसा छथिन। हाँ, वएह हमरा भेजलखिन हन। लड़की वाली? हाँ। ओ नमस्ते नमस्ते नमस्ते। हाँ, नमस्ते नमस्ते। नमस्ते। पगला कहीं के लड़की वाली छै। लड़की वाला? केना कपड़ा भूल ओकरा गाड़ी में केना? क्या हम नहीं बुझलिए, हम नहीं बुझलिए। नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार। देखलियै आंगन में केओ नहि रहथिन आ कुर्सी टेबुल लागल रहे तऽ हम बैस गेलियै। ओ हम ही लगा के गेल रहलियन। कहले कखनी अयथिन नहि अयथिन, ताहि दुआरे कहले सब तैयारी कर लै छियै। हमरा ओकरा आब हम लेट भऽ गेलै। हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं। की पानी सब लेबे कहलो की? हम ही अपना भौजी के देवर भेलिए। अच्छा, अहें भेलिए? हाँ। पूछू ना। अहाँ जे छै से हिनकर भौजी भेलिए? हाँ, हम हिनकर भौजी छी। आ लड़का कोन भेलखिन? यहाँ ने भेलै लड़का हमर ओ, दियोर। इएह छथिन। लड़का हम ही भेलिए ना। लड़का के बटमो ने लागल छै शर्ट के। कहलहुँ की हे, पानी जे- पिउ, पानी पिउ। बौआ, ठीक से बटन लगा लिअ ने। जा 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 जा, बटन तऽ लगेबे करबै, लगेबे करबै बटन। की भेलै? लड़की बनल नीक से रहब, नीक से रहब, लेकिन अहाँके समझमे नहीं आबै है। ध्यान देले करियो ई सब। हमरा लड़की एहि बेर पसंद कऽ ले अहाँके। बिसरि गेलियै भौजी, की कहै छी? ध्यान दियौ। हैं? दाइ, हाँ। देखी तऽ ओकर पगड़ी केहन, टोपी लगैले है, चश्मा लगैले है। हाँ, कहलहुँ की जे कतऽ चलि गेल रहियै अपने सब? जा। जब बुझलियै जे आइ आबि रहल छै घर देखी तऽ अहाँ सबके आंगन मे रहबाक चाही ने। तऽ हमर जे है काम के बारे में नहीं कहलक हमर भौजी से? नहि नहि, बैसू ने, बैसू ने। हम लेबर के पेमेंट करै छियै ना। लेबर के पेमेंट करै छियै? हाँ, अखने जेई में से पूरा निकाललिए हन आ गाइन देलिए रुपया, सब लेबर के पेमेंट कऽ देलिए। भौजी, अहाँ कहलिए ने हमरा बारे हाँ, में? से तऽ अहाँके बुझिए रहल छी जे लेबर के पेमेंट कऽ देलियै अपना जेबी मे सँ आ बटुआ तऽ अहाँके बाहरे निकलल यऽ। जा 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 जा, बुझियौ बुझियौ, धरफड़ धरफड़ में बटुआ बाहर केना निकालि गेलै। हाँ, कहलहुँ की हाँ, कहू। लेबर के जे अहाँ पेमेंट करै छियै से काम की यऽ अहाँके? आँय? काम हमर दियोर के बड़ नीक छै, ओहि के बारे में तऽ पूछू नहि। बुझाय हमर भौजी पूरा बात नहीं बतेलक अहाँके। हाँ, महीना के लाखों के इनकम छै, लाखों के। हाँ, देखियौ, अहाँके देवर के महीना के लाखों के इनकम छै। आखिर कारोबार की छनि से कनि कारोबार जानि ले। पूछू ने। देखियौ, हमर कारोबार छै अहाँके बालू गद्दी छै, बुझलियै? ओहिमे गिट्टी बालू रॉड, बुझलियै, जते मकान के जे मकान में खर्चा लगे है ने, ओ सबटा सामान जे हमरे दुकान में बिकै छै। हाँ। तऽ तऽ बहुत पैसा वाला छै, बहुत अमीर हेतै गे। जब गिट्टी बालू के बुझी के गड्डी छै, माने होलसेलर तकर मालिक भेलै। आँय, तऽ बुझी कते कहलहुँ की जे अहाँ तऽ बहुत पैसा वाला हेबै तब ना? पैसा वाला के साथ साथ हमर दियोर संस्कार एक एकदम छै। हाँ, हाँ, जे जे कहियो हर बात माने छै, हर बात। हाँ, से तऽ देख रहल छी। आ कहलहुँ की की? ई हमर बेटी भेलै। ओ, इएह हिनकर बेटी भेलै? गोर लग, गोर लग। अच्छा, नीके रहू, नीके रहू। अच्छे। हाँ। नहि लिहरब, नहि तऽ पछाड़ी कनि बेसी ऊपर भऽ बैठ जेतै। बैठ बैठ। भौजी। की? इएह छौड़ी से हमरा बियाह होतै? हाँ, कहै छथिन ई यहाँ लड़की छै, नीक से देख लू, अहाँ पसंद कर लू, ऊपर से नीचा जेना देखै के तेना देख लू। हाँ, हर लुरि बुद्धि में कोनो चीज में जे छै से कमी नहि छै। आ हमर बेटी के देखै छियै। तऽ पैंट किया ने खरीद दै छियै कहीं फाटल वाला जे पहिरने है से? आँय? नहि नहि नहि। ये अभी के फैशन छै, अभी सब लगाया है एहिना। हाँ। मालूम नहीं है। भौजी कहलकै फैशन है। हाँ यार, पैसा है। लड़की सब देखै ई तऽ कम कम से कम फूल पहन के आयल है, नहीं तऽ अतबे टटन पहनैत रहै छौड़ी सब, अतबे टटन। ओ, हम कहलियै फाटल नीक है, कपड़ा। संस्कारी है ताहि दुआरे। ज्यादा टुप टुप लुब लुब नहि बोल, जतनी पूछथिन ओतनी बोले के छै। तऽ कहते कि अखनी से तऽ हम हिनका कहलियै हन कि हाँ। हमर दियर के बारे में तऽ सब कुछ जाने लेलखिन। हाँ हाँ हाँ, बहुत तऽ सुंदर, आब अति कनि सुंदर। लेनी देनी के बात जे भऽ जेतै। हाँ, तऽ वएह तऽ हम तऽ बेटी वाली छियै तऽ बुझिते छियै जे आओर अहाँ देवर के भेलै तऽ लेनी देखियौ, देनी तऽ सबटा हेबे जमीन करतै। जथा हमरे है का, सबटा। एहिमे दोसरा हमरा आ काका कहलहुँ उका की- के हिस्सा नहीं है का। एते अहाँ पैसा वाला छियै तऽ अहाँ घर दुआर किया ई फुसि के या जा जा। के? नहि नहि नहि, ई फूस के घर दुआरे अहाँ सब गलती से एहिमे चलि एलियै। एहिमे तऽ गाय माल बान्है छी। पठान भेलै ई। पठानी छै। मकान घर तऽ तऽ उधर अगाड़ी पीछे छै, ने अगाड़ी। छियै का, एकदम पक्का के बिल्डिंग है। आबो देखा दै छी हिनका, आबो। आउ देखा दै छी, आउ देखा दै छी। अहाँके आबक नहि बुझाइ है तऽ ओ यह देखियौ। आब गाय महींस के छै और कोन घर भेल अहाँके? ये ई वाला देखै छियै ने यो आँय? अच्छा ई घर अहाँके भेल? हाँ हाँ हाँ। अच्छा एते सुंदर, एते सुंदर। आ सोचलिए हन हाँ। कि हमर दियोर के जब बियाह भऽ जेतै ने हाँ। तऽ अकेले दू मंजिला वाला घर इनका ला पिटा देबै। हाँ, हाँ। कते सुंदर। अहाँ आइ काल्हि के देखै छियै के के भाभी रहै छै जो अपने लेल सोचलक, देवर लेल नहि नहि, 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 लेकिन नहि। कते सुंदर। एहने जे छै से हमरा बेटी के दियादनी कहै छै जे हे दाता दिनकर बड़ सुंदर हमरा बेटी के घर बर और दियादनी देलखिन। आ हे अथी नहि अपने छियै। नहि जे देख सोझे देखै छियै सोझे। हाँ। सोझे में छी बे बे हाँ। देखै छियै कदम पेड़ से अगाड़ी तक। हाँ, ई ओ तऽ सबटा बुझियौ जमीन हमरे है। तऽ बहुत दूर तक देखाइयो। हाँ हाँ हाँ, तक हाँ। देखै छी ओतऽ तक सबटा हमरे छै। तब से तऽ बहुत यऽ। तऽ आब चलू ने बैस कऽ। एहि गांव के बुझियौ कि हम पहिला आदमी छी हाँ। जे सबसे बड़का जिम्मेदार के बेटा भेलियै हम। हाँ से तऽ बुझलियै? अहाँके देखैये मे हाँ, लागि रहल यऽ। बाबू के नाम ढोरिया भेलै। हाँ, बुझलियै? अच्छा। आ हमर नाम ढोरबा भेलै। ओ हाँ से तऽ अहाँके समोसापुर वाला मौसा जे छथिन से कहलखिन। कते देते से बात करू न जल्दी। अखन तऽ हम कहै छी चिंता किया करै छी, रुकू ने। कहलहुँ की आब तऽ सब कुछ देखे लेलखिन तऽ दान दहेज के बारे में कहलहुँ। कहलहुँ दान दहेज के बारे में तऽ गार्जियन देखियौ। के छथिन? गार्जियन तऽ हम अपने छियै। अच्छा अहीं छी? हाँ, भौजिये भेलै और दान दहेज में हम 12 लाख से कम रुपया नहीं लेब। 12 लाख रुपैआ देखियौ ओते तऽ हम नहि दऽ सकम, किया तऽ हमरा बेटीके जे हमे छोट रहै तऽ ओकरा हम फिक्स केने रहियै एल I C मे, तऽ ओहिमे से मात्र हम 10 लाख रुपैआ निकलतै, तऽ 12 लाख रुपैआ अहाँके हम केना कऽ दऽ देब? फेर ओहि 10 देखियौ लाखमे खर्चो हमर छै। दियोर अते नीक लड़का, अते नीक नौकरी चोकरी, घर दुआर सब कुछ नीक मिलत तऽ कनि दान दहेज तऽ देला पड़त। भौजी ओहो में पढ़ल लिखल छै ने, एम ए कऽ कऽ मैट्रिक में नाम लिखेलियै हँ। हाँ। एम ए कऽ कऽ। एक काम करू ने, कहलहुँ की बैठू बैठू, कहै छी देखियौ 10 लाख रुपैआ हमरा पास मात्र हम एल I C वाला निकलतै तऽ ओहिमे सँ 7 लाख रुपैआ अपने के हम कैश गिनती दऽ देबै। 10 लाख से 7 लाख? 3 लाख रुपैआ बचि गेलै तऽ 3 लाख रुपैआ मे सँ जे छै से नहि, कुछ नहि, अपना नहि, बेटी के नहि। जेवर देबै, फेर दामाद के एगो चकती बना कऽ ए, नहीं, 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 देबै, नहीं, नहीं, नहीं। आ फेर फर्नीचर के सामान 10 सब हेतै। लाख सोलहनी हमरे दऽ दियौ। फेर 10 बारात लाख, सुनियो सुनियो, 10 लाख में अहाँ खोटा किया करबै? हाँ। कते नीक छै सोच, 10 लाख सबटा दऽ दियौ। तऽ फेर बारात आर अयतै। आब ओ सब अरेंजमेंट कर लेब अहाँ, अपन देख लेब गाँव घर में कर अलग लेब से बियाह। व्यवस्था करबै। अच्छा ठीक छै, तऽ बारात कहलहुँ जे ज्यादा नहि लऽ कऽ अयबै, केनी मेनी लऽ कऽ अयबै। आहा, बस 521, 521 बरियाती बस। बहुते भऽ गेलै। भौजी गाड़ी कोन कहलियै गाड़ी? आ गाड़ी सब कहलहुँ कि जे नॉर्मले अहाँ एकटा दुल्हा वाला खाली कऽ लेब, आ की आब जात बरात आ डीजे बाजार नहि लेबै। नहि माता। नहि तब ओहिमे जे छै से कोई की कहलक माय। तार छोड़ा देलक। सुनथिन आ मारि हमरा पीट शुरू दियोर भऽ के छै मोटरसाइकिल ला बड शौख लागल तऽ हाँ। एगो आर वन फाइव जे गाड़ी दऽ दियौ मोटरसाइकिल। हे देखियौ 10 लाख रुपैयो लेबै आ उ मोटरसाइकिल कुछ ओहो कम तऽ करि। कम है, हमरा दियोर के लोक 20-20 लाख देला तैयार है। हाँ हाँ से तऽ 20 अहाँके- 20 लाख नौकरी चोकरी एते सुंदर घर बर केकरा मिले है एक साथ? तऽ ठीक छै, अहाँ जे छै से ई लिअ और दिन ठेकान के। कते है? 10 लाख रुपैआ छै। पूरा पूरी? हाँ पूरा पूरी, वएह कहलियै जे बाप अपन रे बाप। कहितियै तऽ एहिमे सँ 3 लाख निकालतियै, लेकिन बुझियौ छियै नहि। केहन घटक है जे मुंह खोलिए आ चढ़ दही 10 लाख रुपैआ धरा जे दऽ देलकै, देलखुन। धरा देलकै। होय तऽ अहाँके किस्मत चमकि गेल, किस्मत चमकि गेल। जुगता कर घर कोना में राखू, कोना में। कहलहुँ की कहलियै ने कि बैठू दिन ने। लऽ कऽ कहिया अयबै? अरे दिन लऽ कऽ आबिते रहथिन, पहिले कुछ चाय पानी नाश्ता वास्ता तऽ पन्नी से करथिन। पहिले जे बात के करै छियै तऽ दिन तका कऽ तब कहब। हम सब दोसर जगह के ना। नहीं खाय पिए छियै, समझलिए? आयले छियै तऽ दिन ठेकान लऽ कऽ। हाँ जल्दी पंडीजी से दिन बुझि कऽ आ जल्दी हमरा हाँ, कहू। कोनो नीक दिन हम देख कऽ अहाँके हम जाय कहि देब। हाँ किया तऽ बेटी के बियाह में तऽ बुझते छै बियाह से ज्यादा विध भारी रहै छै, कते ओरियाबऽ अच्छा पड़ै छै। ठीक छै, ठीक छै, जा। ठीक छै, बाय। लोक कहै छै जमीन जमीन, अरे जमीन अरजला से नहि होइ छै। आँय, 20 बीघा जमीने अरज लेतै, ओकरा देखे भाल नहि करतै तऽ लोक सब तऽ हफिया लेतै ना। दाय तोरा केहन लगलो घर पर? माँ हमरा लड़का ठीक नहीं लागलो। देखलिए जे ओतेक बिजनेस ओतेक व्यापारी करते ओतेक पैसा वाला उहे ने जे वेशभूषा रखते आँय? गे दाय। देखली टोपी केहन लगाएल ज्यादा छलै। ज्यादा अमीर रहै छै ने पैसा वाला, से ओकर ओहिने बकरी वाली वेशभूषा सबके रहै छै। एको रत्ती लाज बिराज नहि होइ छै। मास्टर साहब नमस्कार नमस्कार। आहाहाहा, नमस्कार नमस्कार नमस्कार। अरे एम्हर कहाँ हम बौएबै, हमर खेती जे एहि गाँवमे 5 बीघा यऽ। उहे के देखभाल हम करे ले आबैत रहै छी। अच्छा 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 अच्छा। आ अहाँ सब एम्हर कम्हर चललहुँ? हम आयल रहियै अहाँके ढोरायपुर गाँव। ढोरायपुर? हाँ, उ नहि छथिन। हिनका ओतऽ आयल छलहुँ, कथी काम छै? उ ढोराय बाबू जे रहथिन, जिनकर बेटा छनि ढोरबा कुमार, हाँ, हुनके लग हम रिश्ता लऽ के आयल रहियै अपना बेटी ले। अरे तोरी के, उ चोट्टा नंगा अहाँ आयल छलहुँ, बकरी चरवाहा ना? जा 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 मास्टर साहब। उ ढोरबा तऽ हमरा रहरिया के पूरा चरा देलक बकरी से। हाय हाय, ओकरा तऽ हम 2 घंटा 3 घंटा पहिलियो हम 2 चटकन मारने छलियै। हाय मास्टर साहब, उ दोसर कोनो जे छै से ढोरबा कुमार कोनो हेतै, उ तऽ देखै छियै ततेक बड़ा अमीर छै, गिट्टी बालू के जे छै से बड़का ओकर गद्दी छै, गोदाम है। आ तेकर उ मालिक छै, खाली लेबर सबके उ पगारे करै छै, सबके पैसे दै छै। बात करै छी अहाँ हमरा ना, बात करै छी। आँय, एहि गाँव में हम आइ से आबै छी, 5 साल पहिले से हम एहि गाँव आबि रहल छी। जहिया से हमर 5 बीघा जमीन एहि गाँव में है तहिये से हम आबि रहल छी। आँय, हमरा से बेसी अहाँ बुझबै ओकरा बारे में। मास्टर साहब, तऽ उ कहलकै हन कि ओकर भौजाइ छलखिन आ उ कहलकै जे 5 बीघा में जे छै से हमर घरारिये छै। आ देखै छियै एगो करकट के घर में हमरा देखा सुनी भेलै, तऽ कहलखिन कि जे ई तऽ माल जाल के घर छियै। आ एहिके बाद जे छै से आगे हमरा एकटा देखलकै हन आ पूरा जो पक्का वाला सिकमी मकान। ओहिके बाद कहलकै जे बता भऽ गेलहुँ अहाँ, अहाँके कुछ से कुछ उ सब पढ़ा देलक तऽ अहाँ सब पढ़ि लेलहुँ उ पाठ। आँय, अरे ओकरा झोपड़िए के घर है, कोनो कोठा टोठा नहीं है। यौ मास्टर साहब, ई की बाजि रहल छी? तऽ हम ताबे 10 लाख रुपैयो ओकरा हम गिनती दऽ देलियै हन। ओकरा हम कोन दिन नहि गरियाबै छी आ 2 थोपी के मारै छी। मास्टर साहब, उ बकरी लऽ के भरो दिन बाध वन में रहैया ये आ दाइ के जजाइत चरा दैया। माय, हमरा शंखा लागै छलै उ लड़का नीक नहि छै, ओकर वेशभूषा देखलियै केहन लगल रहै। सही कहै छी। एकोटा शर्ट के बटम है। नहि लागल छलै, केहन बोलै छलै केना के। अरे किया तऽ फाइनल अहाँ सब कऽ देलियै हाँ से? यौ, 10 लाख रुपैयो गिनती दऽ देलियै हन। बुझह। आ कहलकै कि जे पंडीजी से बुझि कऽ हम दिन लऽ कऽ आबि जायब, तऽ आब केना हेतै यौ पंडी? हे, अहाँ फँसि गेलहुँ, बड़का जंजाल में फँसि गेलहुँ। यौ, चलू मास्टर हमरा साहब, साथे। आब हमरा 10 लाख रुपैया देतै किया तऽ हम तऽ अरे औरत छी। चलू ना हमरा साथे, आउ ना। जब होगी मेरी शादी तो क्या होगा? क्या होगा? क्या होगा? बदन पर सूट होगा, अच्छा? पाँव में बूट होगा, ओफो। अरे हाथों में कनिया के हाथ होगा। भौजी की ये बाप बड़ रे खुश बाप। लगै छी माय के माय। आइए। जब अहाँके बियाह भऽ जायत तऽ बाप रे, कनिया जे घर में आयत, सबसे पहिले ई 10 लाख रुपया के 2 मंजिला मकान बना लेबै आ ओहि छत पर जेबै आ कपड़ा हम पसारबै, होतै तऽ नचबो करबै, नचबो करबै। बाप रे भाई, ओहि दुआरे तऽ हमहूँ खुशी छी का आइ तक हमरा जे लाखों रुपया दिए ला कोई घटक तैयार नहीं भेलै। हाँ, 10 लाख पहिले बेर आ ई बता के 10 चलि गेलै। लाख रुपया गड़गड़ा के हमरा दऽ देलकै। घर देखिए में हाँ, रे ढोरबा रे, 10 लाख रुपया लऽ के तू तऽ मले माल भऽ गेला रे। आँय? भौजी, घटक को साथे में आइ ई बुढ़बा घटक है? साथ में एकर तिहा केहन छै, लबर सटकी छलो? आँय, झूठ मूस बोल के जे हमर दियोर के ई छै ऊ छै, आ ई केहन टुनकी बा टटीबा छलै जे कहलकै कि जे आयो हमरा बकरी गिट्टी बालू के चरवाहा, गिट्टी के तोरा दऽ दियौ। गिट्टी बालू के कतऽ दोकान हो रौ? हाँ, कहलकै। कहियो अब सोपल खोल दे दे। खोल दे। की बात है रे? अब केना करबै? ए गुंदन गुंदन की करै छै? एने सुन, एनिया। हाँ की हाय रो, तू एक की बुझै छी? आ गिट्टी बालू के तोरा दोकान हो? किया मारै छथिन? हाँ चुप रहो, किया मारै छै? मीठी मीठी बात बोल के ठकलहुँ। कुछो छलै आँय बात के हम हँकलियै जे केहुना हमर बियाह भऽ जेतै। तू तऽ जानै छ कि हमरा उमर कते छला के बियाह शादी भऽ गेलै, सबके 2-3 गो बच्चा है, हम साला कुमारे छिछिया रहली हन, ताहि दुआरे चाहलियै झाँपि पोति के बियाह शादी कऽ ली हम, बुझलहक? मारब 2 थोपी घीच के। किया पल रे, हम मास्टर छी मास्टर, कोनो बेटी के ओना नहि फंसै देबै हमर रे। पैसा की भेलै? पैसा लाउ, ला पैसा। अहाँ से बियाह करबै, अहाँ हमरा ठकबै, हम अहाँ से बियाह करबै? अहाँके बेटी के सही कहि रहल छै। केकरो बेटी के धान लऽ के तू राजा बनि जेबही। हमरा कहलियै छै से ककरो बेटी वाला के फसलक की कहलियै? पैसा पैसा लाउ, ला पैसा। देखियो चश्मा केहन लगायल छै, देखियो लिपस्टिक लगायल है। निकालि कऽ दऽ दियौ ना पैसा पेटी निकालू पाइ जल्दी वाला। से। रहे के ठेकाने ने, 10 लाख रुपया धाय धाय के पजिया के लेलकै। हम की जाने गेलियै एना कहि रहल छै। ताहिमे गिट्टी बालू के हमरा जे छै से एको गड्डी। बित्ता तोरा सबके जमीन हौ? ठीक जमीन हौ? की कहलक तखनी एकरा शर्ट के बटम के ठेकान नहि, पेंट में जे छै से जेबी निकलि के बाहर रहे, तखनी हम बुझलियै। जल्दी ला पैसा, अगर एकोटा रुपया में कम भेल तऽ हम केस कऽ देब। नहीं, पूरा अथी पूरी के पाई मिस्त्री है के का। पैसा रहै छलै मिस्त्री के। पूरा पूरी पाई है का, जहिना गिन के देलियै तहिना रखल है। आ कान खोल के सुन लो, कोई बेटी वाली के एना जे छै से अहाँ धूल नहि झोकबै आ झूठ फूस बोल के नहि जे छै से हाथी करबै। हाँ। जतनी वकाइत रहे ओतनी रियल बताबी। रे सब जे बात बताबी। रियल रहो, तोरा जतबे जमीन रहो ओतबे बात चल कर, जे काम करे छै उहे काम के नाम लिही। है। आ ई ने दोसरो के घर देखा दी, अपन दोसरो आदमी के भऽ कऽ, अपन जमीन आदमी भऽ जथा कऽ देखा दी, कह दी, हम इएह वाला सब काज मास्टर केलहुँ। साहब मुँहे फोड़ दाव। चलू। चुप रह गए बात रह। करे। आ बकरी के ठीक से संभाल के रखिए, ई ने फेर हमरा रहरिया में घुसा दी है आ पूरा रहरिया के चला दी है। बहुत बहुत धन्यवाद मास्टर साहब, जे हमरा अहाँ जे छै से मिल गेलहुँ। हाँ, आइ हाँ, हमे कोई ठका जे 10 लाख रुपैआ हमरा कोई देलक। बात हमर जिंदगी देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, आइ काल्हि में केहन केहन आदमी सब होइ छै यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बेटा बेटी के अहाँ सब शादी करै छी तऽ छानबीन कऽ के शादी करब, देख सुन के शादी करब, ई नहि कि हिनके आर जगह फँसि जाब अहूँ। ताहि दुआरे जेहन गलती ई केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, छानबीन के साथ शादी रिश्ता करू।